तैयारी ना। हाँ माय। अरे सुन कने। कथी? बैठ दिया बैठ। आइ ने तोरा देखे वाला लड़का से घर से आबै छै तोरा। हमरा देखे देखे वाला? हाँ। कथी ले देखते हमरा? कथी ले देखते, बियाह हेतौ। के कर? तोरे ने बियाह हेतौ तऽ एतै तऽ ओ सुन के बर के घर के एतै ने तकरा गोड़ लगे। बस हम बियाह सियाह नहीं देखलिए देखलिए, हम कहै छलियै ने। कहै बियाह छियै तोर ने बेटी ने केहन सुन ने। गई एके झापट मारब सुताइए देबौ, चिन्है छी कि ने? हम बियाह नहीं करबै। बियाह नहि करबै, नहि करबै। सुन ने। तऽ सब दिन तोरा एहने घुमाइ बेटी होइ छै ने तऽ दोसर के घर जाइए ले पड़ै छै जना। तऽ अखन के जाय ले पड़तै से जरूरी छै? अगे आइए बियाह नहि हेतै तऽ तोरा लऽ जेतौ। टाइम छै अभी, टाइम फिक्स हेतै बादमे कहिया करबै। तो तऽ केना देखै ले तऽ जहिया बियाह करतै तहिया एतै तऽ नहि हेतै? जन्मले धरफड़ायल छली आँय, जेहने बाप महतारी तेहने हो। माय कहना हम अखन बियाह नहीं देख करबै। बियाह नहि करबी तऽ हेतौ? पक्का हम नहीं करबै तू। बेटी भए के जन्म भेल छै तऽ बियाह करैए ले पड़ै छै। सब दिन लोक लैरे मे रहै छै। हमरो माय आरके हमर रहलियै ने। खेले कूदे वाला उमेर छै। अरे भौजी हे सुनू, बेसी नौटंकी नहि कर, बुझली की? हाँ। ओकरा समझा दियौ ते बर वाला सब एतै। हम नहीं एबै जो। देखी दिया। तोरर के जो आप देखाई है बियाह करी हम अरे नहीं सुन एबै। दिया ने, सुन कनिक रा। सुन ने बात ई तू बुझबी संसार के तब जे ने। रीते छियै जे हे रीते कथी छै हौ, बेटी जे करतै से करतै, रीते है जा करतै। हमरो सब धिया पुता छै कि ने? हो बच्चा सब जखने मरिए देबै हमर वाला बत्ती तऽ की कपार में करबै चढ़ा देने छै। हमरो के बेटी। दुलारू से राखने छियै। दुलार छै, दुलार दुलार जगह में छै ने। माय तू बुझ ना हमर बात, हम अभी बियाह नहीं करबो। सुन ने, तोरे संगे तुरिया के तऽ दुईटा तीनटा धिया पुता भए गेल छै। हाँ तू बच्चे अपना- छै, एतबे टा छै। ई सोचै छै अपना के हम बच्चे छी आ हाँ, की बड़ बच्चा। करबै एकरा सब दिन से लाड़ पिया से रखने छियै ने। आ आ एते ने दूरा एहन कर देबो तऽ दूरा भागि जेतौ। हौआ लऽ कऽ। ए, ओना नहि करै। बियाह नहीं करतौ क्या हमर तऽ संगे। भागि जेतौ, कहिया बियाह करबै तऽ? नहीं करबै हम बियाह सियाह। आँय? बियाह के सबके कथी होइ छै? भगाइए देबही तऽ बियाह करबी? देखैत रह, हमर मर्जी से ओना नहीं नहि करे करबै। बाबू, ओना नहि करे। हे नीक से कहै छियौ, खिसियतो बाप तऽ मारबो करतौ। देखी तऽ बेटी केना केना ओना करै छै। करबी हम कहि देबो, हम नहीं करबै बियाह कहि दे। ए सुन सुन, हे या सुन, हमर बात सुन। आबे के टाइम भऽ गेल, बेसी हल्ला नहि कर, नीक जकाँ रहिए। तू तो सबके गोर लागिया, बढ़िया ढंग से रहिए। नहीं लगबो गो। हे इनके आ लगतै लगतै ओहिना कहै छै अपने। देखो आधा खत्म जे भौजी सबसे गोर बड़का नहि गुंडी लागबी है तू? छै की? तू गोर नहि लागबी तोरा? लगतै। तऽ ए सबसे सब बड़का करबो गुंडी हो तो। भौजी है, एक नंबर के लगतै बिगाड़ की के राखि देने छै छौड़ी कह के। हमर दिया बड़ी बुधियार छै की। धिया एतै तऽ अपन लागि जेतै की। हाँ, तऽ अपने महीना नहीं लगबै हम गोर से। ए तऽ आ गई, ओना नहि ने करे। एहने के हम नाचि देबै दूरा लग नाचि चलि जाउ जेबै जाउ लगे समझाओ जाउ। समझाओ। हाँ तऽ ये तो समझाओ। महतारे के बियाह कऽ दिए ई जो छौड़ी तऽ हमरा कपार खा के रहि जेतै। हे समझावे गज्जू नहीं छै। हे गज्जू भाई, की कहब, बस, बड़ी टेंशन के बात छै। तू तऽ महामुगिया, तोरे कारण से तऽ घर में तऽ लीला होइ छै, बुझलक कि ने? हो आब दहो ने पहिने आ नहि कहूँ एतऽ एतै आ गाड़ी तखन मे। जे ओना कऽ देतै तब कुछ न करते, ओकरा जाके समझै छै ने अखन हम घरमे, ओ टेंशन नहि ले ओ। लड़की देखबै आ पर पसन्द हेतै तऽ दिन ठेक देबै तऽ एहि महीनामे बियाह करि लेबै। ए ले, सब बात तऽ बुझल छै ने? सब बात बुझले छै, ठीके है। खान सब पीन के व्यवस्था कहने छियै ने सब आब कुछ? तऽ घरवारी कुटुम्ब केहन छै, खिए तऽ बढ़िए खियाना चाही, बियाह शादीमे तऽ बढ़िए होइ छै। बढ़िया होइ छै। हँ। ये ठीक छै। नमस्कार यौ समधी साहब, नमस्कार नमस्कार। चल ले ले, बैठू। कुशल छै ने बढ़िया? हे बड्ड बढ़िया, हमरा सबके देखियौ ओहिने चलि रहल है। सब आबै सँ। भोरे से अहाँ सबके प्रतीक्षा में आब छी। की करिए, गाड़ी छूटि गेलै है। आता बैठे ने ना। ताहि दुआरे पैदल आबे पड़लै है, नहि बुझलियै? गाड़ी छूटि गेलै? हँ, गाड़िए मिक्स भऽ गेलै है। ए देखियौ, हमरा सबके गाड़ी तऽ देखै छियै हरदम चलिते रहै आ छै। ई अहाँ घर दिसन जे रोड आबैए ने, एहिमे गाड़ी मिक्स भऽ गेलै, ताहि दुआरे एक घंटा टाइम हँ लागि हँ गेलै। बीच में कहीं तो अहाँ सब टाइम पर नहि लेते बार गाड़ी मिस भऽ गेल। हँ, आओर सब समाचार ठीक ने? बड़ सब बढ़िया, समाचार ठीक समझी साहब। समझी साहब। कहल सर। तब तऽ आब तऽ लड़कीके देखते अरे लड़की तऽ एबे करतै, पहिले किछु अपने सब जलपान कऽ लिअ, खान पान वाला बात छै से कऽ लिअ। लड़की तऽ छेबे काल छै ने, अपने सबके देखा देबै सबटा, जे छका उका जे विधि से कऽ लेब, तकर बाद अपने सब गेल जाउ। डेट की केना फिक्स छै से कऽ लिअ, पंडित जी जाके हमहूँ सलाह कऽ लेब, भऽ जेतै। नहि आनन्द छै समझी साहब, लड़की देखते तऽ खान पियन तऽ छेबे करे। आइ अरे नहि नहि जे छियै केना तऽ अपने सब जिंदगी के लेल रिश्ता जोड़ि रहल छै, कोनो आइ के लेल एक दिन के रिश्ता नहि ने छै। अहाँके घर हमर घर, जब बेटी बियाह भए गेलै, हमर पुतोह अहाँके बेटी बनि गेलै तऽ आ हमर घर अहाँके घर। एकदम। देखो समझी साहब, मेजबान जे छै ने हँ। ओ भगवान समान होइ छै। हँ, भगवान समान। ताहि दुआरे सबसँ पहिने भगवानके जे जे हमर शक हेतै से हम सब स्वागत अहाँ सब करबै। ताहिके बाद लड़की तऽ छेबे कर देखेबे करबै। हेतै लिअ अहाँ अपने सब- सबके खुशी। अपने सब पैदल आयल छियै ने, टूटल फूटल जे व्यवस्था छै अपने सब पहिले कए नहि लेबै। नहि नहि नहि, ठीक छै, ठीक छै, ताहिमे नहि कोनो गड़बड़। लेकिन एकटा बात समझी साहब, गाँव तऽ देखबे करले गेलियै ने, लेकिन हमर बहुत पहिले छै, एहि अखनी बीचमे अहाँ नहि गेले गेल नहि छियै, छियै। पहिले तऽ गेल छियै, बहुत पहिले भऽ गेल, 6 महीना साल भरि। हमर गाँव पूरा पिचिंग भऽ गेल है। पिचिंग भऽ गेल? साइकिल नाम के तऽ जे बोनि करै छै ओकरो घर में छै चारिटा मोटरसाइकिल। बाँस जे हमर गाँव में समधी साहब उपजैया जी की सखुआ के गाछ हाथ भरि पजा के मोट एकटा बाँस। बाँस? तुम ने, हाँ, हाँ। हाँ भैया। आब गेल रहियै रोड छै ने, ओहिठिना। रोड। हाँ। रोड 6 लाइन बनि गेल छै ने। हाँ, एकदम 4 पूरा। लाइन 6 लाइन सब रोड एकदम अयौ, गली गली। की कहू हमरा सब ऑन वे रोड सब छै। यौ एक पेरियो में आफत छै, जते बजट आबै सब समधी साहब एकटा गप बुझलियै अहाँ सब? जी नहीं कहलियै। हमर गाँव में जे कदीमा फड़ल यऽ 3 क्विंटल के एक एगो। कदीमा? कदीमा। बाप रे। दुनिया में कतौ न उ देखबै है। यौ अहाँ तऽ ई बड़का आश्चर्य के बात कहलियै। अमेरिका से अहाँ के कृषि मंत्री और के आयल रहे बुझलियै, ओ अमेरिका के उ कदीमा के देखै लए। नशा हाँ। से? हाँ। नशा से छलै। वैज्ञानिक टीम वाला। हाँ, वैज्ञानिक टीम वाला सब। हमहूँ देखलियै। आ उ दुल्ला गेलै ओतऽ, बुझू आब कते डबल विकास छै। आइयो समझ धान कटनी तऽ हमर गाँव में भरि साल में 4 दाबि। आगो बढ़। पानि सिंचाई के कमी नहि, कुछो के कमी नहि समधी साहब, बुझलियै ने। भैंस जे एकटा देखबै 4 बाल्टीन लगे वाला, एहन एहन भैंस प्रत्येक दुआरि में। हाँ। 4 बाल्टीन लगैया? हमर गाँव नहि तऽ अहाँके गाँवे ने दुनिया संसार में भेटलतै। लेकिन ई कदीमा के बिया आनलियै कतऽ से? हे, कदीमा के बिया नहि बुझलियै? हमरो एक एगो अनवा दियौ, मंगवा ए, तऽ हेतै हेतै से हम मंगेबै, बहुत दूर से मंगाबै लेल, बंगलौर से मंगाबै पड़ै छै, बुझलियै ने। बंगलौर से? हाँ, हाँ, ओहिमे बहुत भाड़ा खर्चा लगे है। हमरा सबके कोई चीन जान नहीं है, समझी है तऽ एगो बड़ लोक। हेतै हेतै, आब एहिठाम तऽ रिश्ते जोड़ि रहल छै, अहूँके ओहन एहन गाँव अपन गाँव नहि तऽ अहूँके गाँव बनवा देबै, बुझलियै। आब रिश्ते जोड़लियै एहि गाम से। समधी साहब एकर वर्णन करू, मछली जे हमर गाम में अछि अहाँके एकटा मछली 5 क्विंटल। मछली 5 क्विंटल के? 5 क्विंटल के मछली। यौ अहाँके तेहन बात के हमरा विश्वासे नहि होइए। गेल रहियै तऽ माछ नहि खियेने रहो। माछ तऽ खेने रहियै। ओ तऽ छोटका सब छल, आ ओ बड़का माछ जे देखबै ने, कहलियै आब बियाह शादी हेतै तब जे एबै ने अहाँ सब भार लऽ कऽ, जी, जी। तऽ ओहि माछ के राखने छै, ओहिमे ऊपर करि कऽ अपने सबके भोजन करेबै। हमरा एको टुकड़ी खिया दऽ समझिए। हाँ। 5 रुपया 5 क्विंटल के माछ हम बाबू जिंदगी नहीं खेने छी समधी साहब। हाँ, समधी साहब। 1 किलो 2 किलो 1.5 किलो तक तऽ से बेसी। यौ समधी साहब, हाँ यौ। अहाँके गाम में तऽ बड़ बड़ लीला यऽ, बड़का बड़का काज होइए। हमरो गाम में कनी घटना सुनियौ ने। हमारा गाम पर समधी साहब हाँ। एगो मुर्गा हम आनली, विदेशिया मुर्गा, बुझलियै? विदेशिया मुर्गा। एतबे टा रहे, बुझलियै? 2 दिन 4 दिन जब खाना खेलियै तऽ 7.5 क्विंटल के भेलै। 4 दिन में? 4 दिन में 7.5 क्विंटल के। 7.5 क्विंटल? हाँ। एक दिन की भेलै अहाँके, एगो गाँव में बड़का परगना के भोज रहे, तऽ ओ सब खस्सी के विचार करै छलै, जा रहल छलै या रास्ता दने, जे हमर मुर्गा देखलकै से ओ सब हमरा एकदम कॉल जोड़ि के कहऽ लगलै, हे समझ यौ साहब, हे हमरा ई दऽ दियौ मुर्गा। तऽ हम तऽ मुर्गा बेचै वला मूड में नहि छलै, हमर कनिया के जीत छलै ने भैया, इहो छलै, तोरा बुझल छौ ने? हाँ। हमर कनिया तते परेशान केलक जे हम 15 लाख में मुर्गा बेच देलियै। 15 लाख? जी, 15 लाख में। माने ततबे नहि समझी साहब, हमर बौआ गेल रहै विदेश, बुझलियै? विदेश से एतबे टा बिया लऽ के आयल छलै। खजूर अपने सब कते कते देखने छी? खजूर तऽ एते एते। हाँ, एते एते देखने छियै ने। हाँ। आब देखियौ हमर बाड़ी में एखनो हमर बौआ जे खजूर लऽ के आयल रहै, एगो खजूर 15 किलो के फड़ै छै। एगो 15 किलो? जी, गाछ में नहि सकलकै, गाछ जे ओकर भार होइ छै ने, हाँ। नहि सह सकलकै, तऽ 25 गो हम बाँस के चारी लगेने छी, से अखन तक बाड़िए में फड़ल छै समधी साहब। बाड़िए में छै? जी। समधी साहब भूल चूक में आब लड़कियो देखा हयो लड़की आबै छै, देखियौ ने घेरे हेबे केना। यौ समधी साहब, एकटा हमरो गप सुनि लिअ। कहियौ समधी ई कोनो साहब। बड़ी दूर के बात नहि छी, जी। ई अपने बाड़ी के बात छी। एकटा भंटा रोपलू हे, एके महीना में भंटा ते डबल भऽ गेल, आ उ भंटा जे फड़ल से बेसी नहि, 1 मन के एकटा यहाँ के भंटा हाँ यौ, फड़ल। सही बात। छै ने सही भाई? हाँ, सही बात एकदम। एकदम। 1 मन के। एक मन समधी साहब। के। हटिया जे लऽ गेलियै ने, से लोक तऽ ओकरे मतलब बुझू मेला लागि गेलै की। समधी साहब 1 मिनट। जी, जी, जी। किछु कहल जाउ। अरे बाप रे बाप, कहलियै हम छी सबसे बड़का, ई तऽ हमरो से बड़का गप हाँके वाला छै।